अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। खबर सुपौल से आबि रहल है, जहां घर के खिड़की तोड़ कऽ भीषण चोरी कऽ लेल गेल। सुपौल के राघोपुर थाना क्षेत्र अंतर्गत सिमराही बाजार स्थित करजाइन वार्ड नंबर 7 में रविवार के देर रात्रि खिड़की तोड़ कऽ चोर सब घर में घुसि गेल और 5,80,000 रुपया के आभूषण और मोबाइल चोरी कऽ लेलक। घटना के लऽ कऽ पीड़ित सिमराही निवासी इंद्रभूषण राघोपुर थाना में आवेदन दऽ कऽ न्याय के गुहार लगेलनि हन। इंद्रभूषण थाना के देल आवेदन में बतेलनि हन जे हम गोल बाजार में श्रृंगार के दुकान चलाबै छी और हमर पत्नी ब्यूटी पार्लर चलाबै छथि। शनिवार के करीब 10:30 बजे खाना खा कऽ हमसब सुति रहलहुँ। जखन सुबह जगलहुँ तऽ हमरा घर के खिड़की के ग्रिल कटल छल और गोदरेज के लॉकर टूटल छल। सारा सामान बिखरल पड़ल छल और सब आभूषण, मोबाइल, नगद रुपया सब गायब छल, जकरा लऽ कऽ एहि बात के जानकारी आस पड़ोस और अन्य दुकानदार के देलहुँ, जाहि के बाद राघोपुर पुलिस के भी आवेदन देलहुँ। मामला के लऽ कऽ थानाध्यक्ष नवीन कुमार बतौलनि जे प्राप्त आवेदन के आधार पर कार्रवाई कयल जायत। पीड़ित के तो सीसीटीवी कैमरा भी खंगालल जा रहल छल। का लगभग सोना और ज्वेलरी गया है और नगद साथ में। ओ, ये कब हुआ है? ये कल परसों रात की घटना है। दुकान समेत चोरी हुआ है? जी। क्या चीज़ का दुकान है आपका? पार्लर है। आशंका किसी पे? नहीं, आशंका नहीं है, वो छानबीन करेगी पुलिस तो उससे पता चलेगा। पुलिस में आवेदन दिए? जी। क्या नाम हुआ आपका? किरण देवी। घर? सिमराही बाजार। Ward number? 3। पति का नाम? इंदु भूषण शाह।